झमकौआ छै लहंगा हमर, झमकौआ छै लहंगा हमर, गमकौआ छै सैन, पहिर कऽ हम चमकै छी। रे रुक जा रे, रे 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 सरवा, रे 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 सरवा। बाबू हो। हाँ। हम कलैला के उछलै छियै, एहिमे से जे पानि निकलतै ना, हम अपना छेआ के पिएबै। बुझियौ जेना बुझल है डायबिटीज के बीमारी है, बुझे तर रहबे तऽ हमरा बड़की बेटी के फेर विवाह नहीं हो, फेर घर तक घरे जा। जल्दी घूम जल्दी, जल्दी घूम जल्दी, जल्दी लगा लिया, घूमो जल्दी, तीन हो गेले। यहाँ सब कुटुम जलिया। शादी बियाह कोनो होनाइ अपना हाथ में छै? अरे शादी बियाह के बंधन तो ऊपरे से बन के आबै छै। हर माँ बाप चाहे छै कि अपन बाल बच्चा के शादी एक नीक घर में करू, नीक परिवार में करू, लेकिन जकर जतऽ लिखल रहै छै ओते होइ छै। अरे दीदी के हेतै देखा सुनी देखैला, जीजा जी औतै ना, छेकैला ससुर जी औतै ना। हो हमर दीदी के हेतै देखा सुनी देखैला, जीजा जी औतै ना, छेकैला ससुर जी औतै ना। हो हमर दीदी के हेतै देखा सुनी, बियाह में डीजे पर नचबै ना, बियाह में डीजे पर नचबै ना गे दीदी, डीजे पर नचबै ना ये भौजी, डीजे पर नचबै ना। क्या ओनाहिते भऽ जाइ है? ओनाहिते डीजे बजे लगे है का? हैं रे, बेटी के बियाह जे शुरुआत करे है आ लबका घर शुरुआत करे है, ओहिमे समय लगे है का? हैं, अखनी घर तक एतै, देखा सुनी होतै, लेन देन के बात होतै, हैं, लड़का लड़की के पसंद करतै तब ना बात फाइनल होतै। हैं, क्यों ओनाहिते विवाह भऽ जाइ ओनाहिते? बुझियौ एकर फोन आबि गेल। अरे बा, ई तऽ समझ के फोन है का? हाँ हाँ समझ। राम राम समय। राम राम, राम राम। अरे कतऽ छी अपने? अखन तऽ हम रास्ता में छी। रास्ता में छी? हाँ हाँ। अच्छा ठीक छै, तऽ शुभ शुभ के आबू। आ तऽ पूरा तैयारी में छी हम सब। पूरा तैयारी में? हाँ हाँ। यौ भुतलाइ छी यौ। भुतलाइ छी? हाँ हाँ। यौ सरकार, अहाँ केकरो से पूछियौ आ कहियौ कि तीन त्रिमुहानी मोड़ से जे है हाँ हाँ लेफ्ट भऽ कऽ सीधा राइट में घूम जाके है। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। बुझलियै? हाँ हाँ। ठीक है, ठीक है, आबू जल्दी। ठीक छै, आबै छी। बुझियौ बुझियौ, कुटुमो आ रहल हन, आ रहल हन कुटुम। बौआ। हाँ बाबू। लड़की देखो जाइ छी। हाँ। से बढ़िया जाते देख ली है। हाँ। आ जे पूछतो से जवाब दी है। बाबू गार्जियन तू छह तऽ तू ना नीक जकाँ से देखबो ह आ पूछताछ करबो ह। हम तऽ पूछबे करबे। हाँ। आ सब चीज चला फिरा के हमहूँ देख लेबे। हाँ। आ तूहो पूछिहे। कहले बाबू लड़की पढ़ल लिखल है ना हो? से तो हमरो अखन मालूम नहीं है। नहीं है पढ़ल मालूम। छै कि की। ओ, बाबू। हाँ। कहले तीन बटिया पर चलि एलियै। चल ना, एम्हर मोड़ ना, एम्हर। एम्हर मोड़ियै? हाँ हाँ, एम्हर ने, एम्हर। एम्हर जाइके है? हाँ, हाँ, एम्हर। ये तीन मुहानी पर से कल चल घूमे ला कल के चल। हाँ, अतै से कोने छलै घूमे ला। ठीक है चल। मैं सज धज के कब से करूँ इंतजार, मेरा जीजा जी आएगा करेगा मुझसे प्यार। ये भौजी कहू तऽ आब हम केहन लगै छियै? आँय? बड़ा सुंदर लगै छै। हम देखियौ ने केहन लगै छै। आँ? आँ? खूब सुंदर लगै छै ने? ये भौजी, ये भौजी, बड़ सुंदर लगै छी अहाँ। हमरा तऽ बुझि पड़ै जीजाजी दीदी के छोड़ि के कहीं अहीं के पसंद कर, बड़ नीक लगै छी। ओही से हम अच्छा से तैयारी भेलियै ये दाई। तैयार हो, तैयार हो, मटकी कथी करे करे, मटकी कथी केहन लगैए? हमरा देख के किया हंसै छै? सुंदर नहीं लगै छै देखे में की? भौजी अहाँ बड़ सुंदर लगै छी और मेकअप सेकअप लगा लिया यहाँ। गे मटकी दीदी, तू की करै छी? आइ गई। दालि छीज गेलौ। हाँ। आलू छीजे हौ। हाँ। भात पसाबै छी। भात पसाबै छियै? हाँ। पसा ले, पसा ले, बढ़िया जगह पसा ले, हे गिल नहीं हो। ओना तऽ जेहने तू छै बदली तेने सब कुछ कामो करैत रहै छै। कहलियौ फोफी गे। की दीदी गे? केकल धल देखी है? बुझै ढल्ली के, बुझ। आगे तोरा देखो ने। आबै छियै? ओ हमला देखे आबै छै। नाम नाम हमरा छेआ होतै, नाम नाम हमर बियाह होतै। एना जे घोड़ा जी कही हिये भी त दुल्हा पहिले भागि जेतौ देख कऽ। गे फोपी, तोरा पता हौ, हम कथी? अपना छेआ के एक गिलास माल पिया देबै। बुझो बुझो एहि ढल्ली के। आँय, लोग सए के पीबै है दूध के एक गिलास पियला सुहाग रात में कि मार पियतै? आँय, केहन हेतै बा, कनिको बुझऽ नहि अबै। कथी करियै? सात बहिन छियै हम सब। आँय, आ सबसे बड़ है ई आ सबसे छोट हम, आ बीच के 5 गो के शादी भऽ गेलै। ओहो केना तऽ देखै अबै सब घटक एकरा पसन्द कऽ ले हमर दोसर बहिन के, देखै अबै मोटकी के तऽ पसन्द कऽ ले तेसर के, एनाहिते कर कर के सब बहिन के बियाह भऽ गेलै, लेकिन ई सबसे बड़की अखन तक पड़ले। ये दाई ये ये आओ ना, ये हमरो कनका लिपस्टिक लगा देना निमन से। बुझा बुझा, अहाँ केना होय है लगबल से? नहीं, नहीं, नहीं। कोन है? लाल कलर के है? हाँ। लाओ, अहाँ जाइ छी कहाँ लगबै लए, हमरा लगबऽ दिअ। हमरा ने देखते, हम काज कुमार हम छी तऽ हम ने देखेबै यार। ये, आँय? हमरा अहाँके लगा तऽ दे। बियाह भेल है। भेलै तऽ से की होतै जे लड़का सब देखैला तऽ हमरो ने कते बड़ा निमन भाभी कनका लगा देना हमरो। ये हमरो लगा देना। दाई ये ए रुकू ना, हमरा लगा, अरे रुकू ना। ई देखा, ई देखा। हे बात कोन है? ई की कहले है या? ई कोन हुलिया अहाँ बना लेलियै? बाप रे बाबूजी, हम तैयारी भेलियै हन गजरा उजरा लगा के, मेकअप उकअप लगा के। हाँ। किया तऽ दाई के देखै ला आवे है लड़का वाला, तऽ हम एहने रहबै तऽ की कहतै ओकर पुतहु कैसन है डोरबाजी के। बाप रे बाप, ऐसे हम तैयारी हो गेली बाबूजी। कते नीक लगै दाई के छै। देखे ना यार है कि अहाँ के देखे ला आबै है? हैं? दाई के देखे तऽ दाई के भाभी छियै ने हम, अच्छा से तैयारी रहबै तब ने निमन बाप रे होतै। बाप। आँय? हैं? जेना बुझाय कि दोसर से करबै फेरो। बाबूजी, हम केहन लगै छियै? नीचा उतरो पहिले, नीचा उतरो, नीचा उतरो पहिले। ऐ पागल तऽ नहीं यहाँ भऽ गेलियै? हैं, देखो तऽ ई गजरा के जे गजरा के जे है पीछे में जूड़ा में लगाबे के चाही, आ से की केलकै आगे में आके पहिन लेलकै है। ई देखियौ मंगलसूत्र के देख लियौ, आ मंगलसूत्र के लोग गला में पहनै है, आँय से के निशानी होइ है का, आ तकरा देखियौ माथा पर आके टांगि लेलकै है। ई मंगटीका देखियौ, ना पटंगल चीज है, ना पटंगल चीज है का। बाबूजी पूरा मेकअप हमरा कला खराब करै छथिन, आब हम चुप लगाबै चुप छी। रह। देखो तऽ ई गला में पेरवा गला सेट के देखियौ माथा पर लटका लेलकै हन। ये कथी ला यहाँ जुग में भूर करै छी? फेर अहाँके दोसरा बियाह करे के जरूरत है? बियाह नहीं करे के जरूरत है बाबूजी, आ ननद के घर देखी जे होय अबै छै। हाँ। तै लागी हम माथा में सब कुछ सजा लेलिए हन कि सुंदर लागी, सबसे सुंदर लागी देखे में। हाँ, हाँ। आई के चलते बियाह होतै केकरो आ सही धरि लिए यहाँ, आ देखियौ तऽ ई डाँर में के डाँर कस, हैं? गला में जे पेर लेलिए हन, बाप रे बाप। तऽ नकलस के लेखन लगै छै, उज्जर में उज्जर जाइ छै चांदी के ही। निकल सब खोल दो। गदैया गदैया आदमी बाबूजी नहीं किया? तो आदमी नहीं, निकाल उधर तो मैं सही डाल कर निकाल वहाँ जाओ बैठो जाओ वहाँ से। मुँह कान जाय आउ कुत्ता बिलाइ नहि तऽ बान्ह गाय चल गाय। तू कथी करै छी? बाबू, कहले आँखिमे कनि भुकासी भरि कऽ काजर कऽ लै छी, आँखि हमर सुन्दर लगतै देखऽ बड़का बड़का, ताहि दुआरे तैयार भऽ रहल छियै। जीजाजी एथिन ने। गे तऽ तोरा देखे लै अबै हौ? आँय बाप आँय हो, रे, अंगनामे जे अयतै तऽ हमरा मे अंगनामे तऽ हमरा नहि देखथिन। इएह गलती तोहर पाँचो बहिन केलकौ जे बड़की बेटी पर हम घर तक मंगाबै छली आ छोटकी के पसंद कऽ कऽ ओकर बियाह शादी भऽ गेलै, आ हमर बड़की बेटी अखन तक जे है कुमारे पड़ल है, आ से तू करै छगे? बाबू, कनि कऽ तैयार होइ छी, बेसी नहि होबऽ हम। अखनी तोरा मुँह में हम करखा पतबौ। करखा? हाँ। हमरा मुँह में? हाँ। अति सुन्दर हमरा काटि ई पतबै देखा, तू। ई देखा, आँय गे ढली, जेकर बियाह होते से चूल्हा लग बैठल है। बाप रे, गे ये की करै छी तू? बाबू हो, हाँ। हम कलैला के उछलै छियै, एहिमे से जे पानि निकलतै ना, हाँ। हम अपना छेआ के पिएबै। बुझियौ जेना बुझाओ डायबिटीज के बीमारी है, ओहि दुआरे एकरा जे उबाल रहले करैला के। गे बतहिया, ये तू कोन हुलिया तुलिया बना ले रहा है? आइ तोर घाटा कहबे तोरा सरे सबरे का चाही कि कपड़ा पहने का चाही, आ से मुंह में जे पूरा बाबू, लपसा लेला लिपस्टिक जा के। लिपस्टिक पूरा लगलिए है, काजल लगलिए है, हाँ, आ हाथ गोल लेंग लेलिए हम, आ देखे नहीं छु फलाक पहन लिए है, बढ़िया वाला। आ बुढ़बा कह के चलते जे है तोर पांचों बहन के विवाह शादी भ गेलै, आ तू बड़ बहन भ के अखन तक पड़ले छ खाली। हैं, 42 उम्र तोर चलि रहलौ है, गे 48 में बियाह करबी? गे 48 में? सपना देखे छी केना बेटी के बियाह शादी होत आ तुरंत हम नाना बनि जायब, आ से ढली के जे घटक अबै आ घुमि कऽ चलि जाइ है का। कोनो चीज उमरे पर नीक लगै है, घिउरो जे लोक खाइ है तऽ खीजा में खेलक तऽ घिरा तेलगर लागल, में सोन भ जाए तेनाहिते तोर हाल हौ का तें तोर हाल हौ का ढल्ली जो ना चल। लगा के आई कजरा सजा के आई हो आज गीत मिलन के गाना है, गाना है ये भौजी। हम मुझे साजन के घर जाना है, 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 मुझे साजन के घर जाना है। घुमाइ के ले, घुमाइ के ले तू आय घर तो के तनु का संग तू चल जाए का आई बेचारी फेर कुमार बोल रह जेते गए तोरा बीस बेला मना कहै छौ का जो के नहीं उमा आय बाबू और दीदी के जो शादी ब्याह है ना तो भौजी कनी कनी हमरो सिखा देने है से दायो हम के ब्याह शादी हो तो से याद तोरा चलो पर्दा के अंदर में रह रहे के हौ घर से बाहर नहीं निकले के तो घाटा कतै त किया नहीं रहबै, हम तो अंगने में रहबै। हमर दीदी के देखा सुनी होते हम घर से बाहर चल जाओ, हम कहीं नहीं जेबै। हम तो जीजाजी साथे मजाक करबै, हुनका शरबत पिएबै, चाय पिएबै, पानि पिएबै, नाश्ता करेबै, सब कुछ करेबै। तो हम ही कियाकि छोट साली छियै, हम ने कहाँ न रहै छी। ओ त तू अंगना में रहबी ही? हाँ रहबै, अंगने में रहबै। ठीक है ठीक है, तू रह ले, तू रह ले अंगना में। रहबै ने त की करबै बाबू? बाबू बाबू आहा, देख देख बाबूजी बाबूजी बाबू की करे है? हाथ बाबू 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 छोड़ दे ना बाबू। बीच में तो सीधा मुंह फुला देब हम। बाबूजी के कथी ना माले छौ। बाबू चला चला कर जा बाबू। कथी ना करै छ? हम कुछ नहीं बजबा, हम कुछ नहीं बजबा। पहिले जे गलती हम कऽ चुकल छी, आब दोबारा गलती हम नहीं करब। बाबू हम गोर लगे दोबारा गलती हम नहीं करब। गोर लगे छी, हमरा रह दा ना। गलती करू बाबू ना तू अंगना में रहबी ही ना हमरा बेटी पर कोनो आँच आयत। गोर लगे छी, छोड़ दा ना। बाबूजी बाबूजी चल देते ना पपी नहीं है हमरा नीक है अकेले। आइ मार देते बाबू लगे। चुपचाप सब्जी माने रहो। बाबू छोड़ो ना। चल आय, तैयार भऽ के रह, तैयार भऽ के रह, तैयार भऽ के राखू एकरा, राखू एकरा। दोसरा अंगना में हम बन्हिया अबै छी। चल। मेघ बुन्नी में माल जाल के लिए बड़ा दिक्कत हो जाए है। जतऽ राखू ततऽ ही पूरा कादो खींच हो जाए है कन। अब की करू? आ देखियौ ना उधर शुक्र है कि खेत में हम जनेर केने छी ताहि दुआरे, नहि तऽ घास वास सब पानि में डूबि गेलै, सब डूबि गेलै। इएह जनेर काटि के लेलहुँ यऽ आ माल जाल के कुट्टी काटि के दै छियै। अब निकालबै माल जाल के पानि बुन्नी में तऽ माल जाल चढ़बे नहि करतै। कौन खींच नहीं मन सुखा रे मन सुखा। हँ, ढोला एकरा काका। राख, एकरा राख। एखन जा घंटा जा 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 जा। ई पोती जाके कतला बांधने छौ गो? आता भाई, आता भाई, आता भाई, बस। ओ काका, फोन जाके किया बांधने छौ? रे मन सुखा, कहलियौ कि एकाध घंटा ले जे है हमरा बेटी के तू जे अपना घर में राख। उ तऽ राखि लेबै मगर बांधने किया छौ? हैं, बेटी छौ ना, खोल दे, खोल दे, खोल। रे ओह बात तू नहीं बुझै छी, एकरा एहि दुआरे रसरी में बन्ने छियै। हाँ। तू जानते छी कि हमरा जे 7 गो बेटी है का। उ तऽ हम जाने नहि छियै। 5 गो के गाँव विवाह हमरा शादी भऽ गेल, आब 2टा बचल है। हाँ। आ उहो 5 गो बेटी छोटकी छोटकी सबके भऽ गेलै, गोरकी सबके। हाँ। आ मोटकी जे हमर बड़की बेटी है तकरा विवाह शादी भऽ नहि रहलै है। ओ तोरा- जखने घर तक अबै है आ कि छोटकी के पसंद कऽ लै आ बड़की कुमारे बचल रहि जाइ। बुझही। हाँ। बुझही। तऽ आइ घर तक फेर आ रहलै हमर बड़की बेटी पर। हाँ। ताहि दुआरे हमरा एहि बेटी के तू अपना जगह पर राख आ घर तक जब चलि जेतै ने तऽ फेर हम एकरा लऽ जेबै तब। आ हो तऽ तोरा एहिमे की दिक्कत छ? इहो तऽ बेटी ई देखते ने अपना बहिन के कुटुम्ब सबके, हाँ? हंसी मजाक नहि करते, सार खो दे कथी ला हो? रे बात केहन उ नहीं सोच छौ? है, बात उ नहीं है, एकरा ना पसंद कऽ लै गोरकी के आ हमर मोटकी बड़की बेटी बचले रहि जाइ है। ओकरो ब्यूटी पार्लर में जाके सुंदर करवा के ले थक ना। देख जे कहै छौ सएह बात कयल कर, तू अपन दिमाग नहि लगाही। हम बहुते गलती कऽ चुकल छियै से पहिले, आब गलती हम दोबारा दोहरा नहि सकै छी। मान गेल खाली ले अपना घर में ना। आ गया, अब की करबो हम? हम मजबूर घंटा छी, में लऽ तोरा जेबो। बापे एहन होता, अब हम की करब? जा जा, हम एकरा हम बांध के रखे छियै घर में बंद एक कऽ के। घंटा में लऽ जेबो वो ना कोनो तोरा कारागार में बंद भऽ रहल है। चल चल आइ चल, घर में रहे चल। जा। गेले गेले घर में ताला बंद कर दी ताला बंद कर दी हाँ बंद करू छी। बाप रे बाप ना को दम कऽ देलक आइ मोटकी के बियाह शादी के फेरी में हमरा की की नहि करे पड़ै है बुझक रुक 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 बौआ रुक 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 पेशाब करो की भेला पेशाब करो दूर जा तोरो जे है ना इहे समय में पेशाब लगै है तऽ पेशाब कखनो नहि लागि सकै छै उतरा ओ उतरा ना हो झाड़ा पैखाना लोग कऽ के ना कुटमैती करे ले जाइ है आँय आब रास्ता में लगतै तऽ की करबै आ गाड़ी पर कऽ देबै तऽ तोरा लग तुम लगबै गाड़ी आँय? पर कऽ ले जल्दी कराओ नहीं उतर के ठीक छै हम करै छी साइड में जाके कर बाप रे बाप आँय जाइ छै लड़की देखे ला ओता लड़की वाला इंतजार करत होते घर पर आ ई बुढ़वा के झाड़ा पैखाना पेशाब सब रास्ते में लेके जाइ है भेला हो भऽ गेलै रे भऽ गेलै जल्दी आबा ना लेट भऽ रहल है आबै छियौ आबै छियौ बाप रे बाप आबा बैठा बैठला हा रुक ना रे बैठला हा रुक ना बैसै छी तकिया उतारै छी बैठ गेल हा ओरिया पर बैसै छी बैठ गेल हा तकी तकी रे रुक ना रे रुक ना रे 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 रुक ना रे अरे रे सरवा बाप रे बाप चप्पलो ने मिलै छै हैया एगो मिलले ककर मुंह देख के उठलू से नहीं के सरवा के से गिर गेल भाई गड्ढे में से नहीं के कते पिछड़ा या से नहीं के हैया लक्ष्मी बाप रे बाप एहन जतरा हमर खराब हो गेल जाइ छल घर देखी देखै ले आ से नहीं के हमर बेटो भए गेल सरवा ते आवाज मारू सरवा के बेटा के से कोबे ने बुझलक हँ बैसल के की आ से भए गेल फुर्सी लऽ के एहि भेष में हम केना जेबै कुटुम हतो से नहीं के हे भगवान ले तैयार ये हाँ बाबूजी हो गेलै तैयारी हाँ दादा दादा देखथिन आ भेलो आ पूरा तैयार छक जेना जेना कुटुम पूछतो ओना ओना जवाब दी है सिखा देलियै ने सबटा बात हाँ बाबू हाँ हम बड़ सुंदर से तैयारी भऽ गेलियै है ना हाँ। तो जे जे पूछतो उ सब बात के जवाब दी है बाबू कहलियो कि हमरा छे छे ना हमर फेर देखियो फेर देखियो फेर स्या स्या कहि रहले हन जे तोर घटक आबि रहल हन तोरा देखल है हाँ है ना? नाम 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 हमर बाबू हमरा बियाह चलते नाम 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 समझाओ ना का समझाओ ना जल्दी कोना काला समझाओ ना कुर्सी दाइ। समझाओ ना देखै छै कुर्सियो सब नहीं लागल चलल है बाबू हाँ फोफी दाइ के कतऽ धऽ एलखिन फेर देखियो वैसा कोई मतलब है कोई मतलब है ओकरा बारे में एक बार एक सवाल ना पूछ सकै छी जा एतऽ से सुबह सुबह खाली हमरा जे बड़की बेटी के बियाह भऽ जाए तकर बाद हमरा माथा पर से टेंशन हटत हट जो हट बैठ बैठ जा घर में जो घर में जो ढोराई जी के घर इहे भेलै आँय हाँ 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 सरकार यहाँ भेल ढोरा जी के घर नमस्कार प्रणाम नमस्कार अपने कुटुम्ब भेलियै हाँ हाँ कहलियै हमर बाबूजी नहि एलै हन तऽ कहाँ एलखुन हन अहाँके बाबूजी ओ तऽ अहींके संगे आबै वाला छलखुन ना नहि आयल हन ना एखन तक कहाँ एलखुन हन बाप रे बा की कहू बाबूजी रास्ता में आबै छै लेकिन बाबूजी के पेशाब लागि गेलै हाँ। आ से कहलकै पेशाब करब आ कहलियै बाबू बैसला हो बैसला कहलकै हाँ बैस गेला सब गाड़ी लऽ के निकलि गेलियै आ कतऽ बाबू छुटि गेलै नहि छुटि गेलै से नहि जान बोझा आँय जेनाहिते हमर बेटी ढल्ली है तेनाहिते लड़को बुझाय ढल्ले है ओकरा किस्मत में लिखल जे बाबूजी के छोड़ि देलकै मोटरसाइकिल लऽ कऽ अपने चलि एलै यौ हाँ बाबूजी मुँह की तकै छी जाकऽ बाबूजी के ढूंढबै ना के तऽ खड़ा होकर मुँह तकै छियै से बात तऽ ठीके कहै छै गार्जियन रहतै तब ने बात विचार होतै हम अकेले लड़का भऽ के की करबै जाइ छी हम देखै लए बाबू जल्दी जाओ जाइ छियै खोजै लए बाप रे बाप यहाँ बड़की बेटी के बियाह में खटके लागल है खटके लागल है भोर से दोसरे लीला एतऽ भऽ रहलै है आ एतऽ देखियौ कुटुम तेसरे लीला चालू कऽ देलकै तेसरे लीला बाबू हो ओ बाबू बुढ़वा कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जाय एते पर उतरि के बुढ़वा पेशाब केलकै हैं आ से कतऽ चलि गेलै बुढ़वा से रे जाय आ हम गाड़ी एनिये दौड़े बढ़ा देलियै आ कतौ था पता नहि है बुढ़वा के भरि रास्ता खोजलियै पूरा सौंसे बाजार अहाँके खोजलियै कतौ नहि भेटलै जाइ छै देखै लए कतऽ गेलै नहि गेलै से नहि ले ले देखो हाँ अब गिरिए यहाँ ना से कह दिलियो वहाँ दे दो दो दिलियो वहाँ ओ तो मनसुखा भैया सानी लगा रहल है ना जब तक मनसुखा भैया सानी लगा रहा है तब तक हम ओतऽ से निकल के भाग जाइ छी। हाँ, कियाकि हमरो दीदी के दुल्हा के देखो के बड़ा मन है। अल्लाह से निकलबे तब ना देखबे भाई। तू लगबे तो हसानी, हम तो चलिया चलिया। भैया जाइ छिया, तू तकिया ने हमरा एनी ओनी जाइ छिया हम। गे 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 भाग गेलै। गे गे गे, रुक न गे गे ए फोबी गे हे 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 हे। जाइ छिया मदिरा जी के देखे के। ना ना ना, रुकबा कन्नू ना, रुक सकै छिया। गे उधर छोड़ी कतऽ भागि गेलै। अब एकरा बाबू के हम की जवाब देबै, की जवाब देबै? ओना कऽ के घर बंद कऽ देलियै सर, से रस्सी खोलि के घर खोलि के भागि गेलै। यहाँ लगै छै ढोराइ बाबू के घर छै। कते पूछि के एलु हन। ढोराइ बाबू छियै ये? ढोराइ बाबू, यहाँ ढोराइ बाबू कहाँ छै? दाई गे दाई, कोना अगला पगला अंगना में घुस गेलै हमरा ससुर के नाम ले। चलू निकलू बाहर, निकलू निकलू। हम तोरे पागल छी। आइ पागल नहीं छी तो कथी छी? बड़का हमर कुटुम छी, भागो हमरा अंगना में से। हमरा कर कुटुम आवे वाला है अंगना में। हम ही अहाँ सबके कुटुम देलियै हन। ओ तीन मन के देह में लागल है, ना देखे सन के ना सुने सन के। एक आदमी हमर कुटुम है। हमर कुटुम त बड़का बड़का होले, बड़का धनिक मनी घर से आ रहले, समझलिए? कनिया किस्मत है अंधू, क्या करते पांडू। ए जास्ती झूठ के ने कहू जा, हम अहाँ के कुटुम छी। निकलो। ए दा झाड़ू ला, झाड़ू ला तका दू चार झाड़ू मार छी। झाड़ू कौआ या लका हमर कुटुम। कनिया हमरा नहीं मारे। हम कुटुम छी। कनिया नहीं मारे। कहाँ छूट गेलै हमर कुटुम से नहि जानि। आँय, हुनकर बेटा अलगे खोजै है आ हम अलगे खोजि रहलियै हँ। आँय, बुझ ई बुझो खटका लगले है, खटका लगले है का। आँय, भिनसर से घर में हमरा अथी भऽ रहल है, की भऽ कर से नहि जानि। हे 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 हे, आबैया। की कर रहल छियै, की कर रहल छियै? की कर रहल छियै? वाह वाह। अरे तोरी में झूना लाजी अहाँ यौ यौ, तऽ ई देह हाथ में कादो किच कहाँ लगा लेलियै? गड्ढा में गिर गेलिए तो सबसे लाग गेले, सबसे लीस्ट रोपाल देने चले, आयरन तरन दिए ने चले तो खराब हो बुझियौ गेले। बुझियौ, कादो में खसि पड़लियै। बाबूजी जी के छथिन? अरे यह ना कुटुम भेल खून, हिनके बचवा से अपन दाई के विवाह होतै। गे दाई गे दाई, हिनका तऽ हम दू चार झाड़ू मारि देलियै या। बाप रे बा, हम चिन्हबो नहि केलियै। एक हमरा से गलती हो गेल, गोर लगै छै हिनका। बाप कलुआ बा, गोर लागै छी। मारि देलु तब हमरा से अथी करै छी की? समैध, हम क्षमा मांगै छी, हमर पुतहु अहाँके नहि चिन्हलक तें दुआरे मारि बैठल झाड़ू हम से। बाबूजी पूरा नहरा लाल के हो कि हम नहि चिन्ह की लियै। करबै, आब गलती भऽ गेलै। चलू चलू, पहिले अहाँके जहि नहबाबै छी घर पर। चलते चलते। चलू ले चलू। ले चलू, ले चलू समधी साहब के पहिले। बाबू बाबू। क्या गे? कहलिए यहाँ मच्छाई होता है। बाप रे भाई, ये कनिया एकरा अंगना में केना बान्हि के अबै छी? आ ई तऽ माथा भुका भल्ली देलक। जी, ये लड़का के बाबू है यहाँ का सुन दिमाग में काम करे कि नहीं करे। चल ले, चलू समय, चलू अहाँके नहबा दै छी। बुझियौ कहाँ खाबो खेत में यहाँ गिर गेली कहाँ। अरे झमकौआ छै लहंगा हमर, झमकौआ छै लहंगा हमर, गमकौआ छै सैन, पहिर कऽ हम चमकै छी, पहिर कऽ हम चमकै छी, लगा कऽ हम गमकै छी, लगा कऽ हम गमकै छी। बाबू के पूरा खोजि लेलियै लेकिन कतौ बुढ़वा नहि भेटलै। पता नहि कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जानि। पहिर कऽ हम चमकै छी, लगा कऽ हम गमकै छी, पहिर कऽ हम चमकै छी, लगा कऽ हम गमकै छी। हा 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 हा। कते सुंदर लड़की छै, आहा, लगैया इहे ढोराई जी के बेटी छै आ एकरे से हमर विवाह लागल छै। आहा, भगवान एकरा कते फुर्सत से बनेने छै। कजरा लगबने छी हम, बंधने छी ये जुरा यौ, आ तनी सछुक ई सिंगार करू पूरा यौ। वाह, एकरा देख के तऽ हमर मोन गदगद भऽ गेल, गदगद भऽ गेल। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। अपने के भेलिए और जेना हमर हाथ पकड़ लेलिए अचानक? हमही ने ई घर के कुटुम्ब भेलियै। कुटुम? हाँ। हमी के जे देखा हमें चलिया। हाँ। आय हाय हाय हाय, गदिया के तैया अने की दीदी के देखा हमें छले। ओ लड़का यहाँ छै की? ओ कते नीक छै। हाँ कते नीक पातर दुबर गोर। आय हाय, दीदी के तो भाग चमक जेतै। हम वही घर के बेटी छियै। अच्छा। हाँ। अहें से हमरा शादी होय वाला है। हमरा से शादी? ही की कहै है? गदिया गदिया, आय हिनका लगे है कि उ लड़की हम ही छियै जेकरा से शादी होय वाला छै, लेकिन हम तो नहीं उ छियै। शादी तो दीदी से हिनकर होते, लेकिन जे बात है हिनकर जोड़ी हर दीदी के जोड़ी कनको नहीं मैच करते, कनको नहीं। किया कि दीदी है या मोट के भैंस जी का। हाय कते निक दुबर पातर छोरा रे, पत्थर का हर पत्थर की दोनों के जोड़ी कते मैच करते हैं। किया नहीं हमें हाँ भर दिए। हाँ। कहलहुँ हाँ। कि अहाँ हमरा बड़ पसंद छी। हाँ। हाँ, जखने अहाँके देखलहुँ पहिला नजर में ना, तऽ अहाँ हमरा मन में बसि गेलहुँ। सच्ची में दिल तक नहीं पहुँच लिए? अरे दिल तक भी पहुँच गेलियै। आउ ना, खड़े खड़े कते बात करबै, बैसै छी। बैसू बैसू। आहा। कोना कोना आबे के भेलै? देर केना भऽ गेलै एते ज्यादा? कब से इंतजार करै छलियै हमसब? अरे बाबू के चक्कर में देर भऽ गेलै। अच्छा। बाबू रास्ते में छूटि गेलै, हम ओकरे खोजे ला चलि गेल रही। ठीक ठाक पहुँच गेली ना? कोई दिक्कत तऽ नहि ना? ना, कोनो दिक्कत नहि। कहलहुँ की? कि हम अहाँके पसंद छी। शर्माउ नहि, शर्माउ नहि, खोलि के बाजू, हम अहाँके पसंद छी। अरे वाह, अहूँ हमरा बड़ पसंद छी। सच में? सच में। सच में? क्रिया खा के कहिए तो। अहाँ क्रिया खाइ छी। हाय। अहाँ के बाबू से एको गो रुपया दान दहेज नहीं ले, फ्री में हम शादी करे ला तैयार छी अहाँ से। अच्छा। हाँ। अच्छा बताओ तो, आइ हम देखऽ में केहन लागै छियै? एकदम बुझियौ जेना बुझाइ छी अहाँ आसमान के परी छियै, परी। हाय। भगवान अहाँ के फुर्सत से बनेने है तेना अहाँ लागि रहल छी। सच में? सच में। अहूँ कोई कम नहीं छी, सलमानो खान अहाँ के सामने फेल छै। हाय हाय। सुनू ना। हाँ। तऽ खाली बाते विचार करबै? हम तऽ कहै छी कि दुनू आदमी शादी कऽ लेतौ झटसन। अरे शादी ऐसे कैसे? शादी में तो मतलब अभी तो देखा सुनी होइ छलै तऽ अहाँके गार्जियन है तऽ मतलब अहाँके बाबूजी, हमर बाबूजी, हमर भौजी कोई गोटे घर में नहीं छै तऽ। हाँ। अरे घर में नहीं छै तऽ की भऽ गेलै, हम अहाँ छियै ना, हम दुनू राजी तऽ का करेगा काजी, एहिमे गार्जियन की करतै? शादी बियाह करबै अपना दुनू गोटा ना। जा जा जा, देखियौ लड़की हंसले तऽ बुझियौ फसले। बढ़िया जगह नहाओ, बढ़िया जगह नहाओ। ई कुर्ता खोलू ना। बुझियौ तऽ कोन नानी में जाके यहाँ गुरु गली का चलिए बेटा के बरतुआरी करे आ अपने जे नाली में गुरै का गंजी खोल लिया। देखे दशा कऽ लेलहुँ। सब खराब बनले खींच वाला सब। कन्या, कन्या, धोती कन्या बढ़िया जगह सरफ धऽ कऽ ओकरा बढ़िया जगह फलहारि देबै। दाइ, तू साबुन लऽ के आइ, साबुन लऽ के आ। हाँ। बाबूजी चलू ना। जाउ ने, सरफ लऽ के आबू ना। आ दाइ तू साबुन लऽ के आ, साबुन लऽ के आ। ला धोती खोल, धोती खोल, धोती खोल। आइ एक तरी। देखक तता। बुझियौ यौ समझी, यौ चड्डी उड्डी नहि पहिरै छी अहाँ, आँय? जवानी में तऽ कते चड्डी पेन के फाड़ि देलियै हन, आ बुढ़ारी में की पेन्हले चड्डी? बुझियौ तऽ। जल्दी जल्दी घूमू, जल्दी जल्दी घूमू, सात फेरा जल्दी जल्दी लगा लिया। 2 भऽ गेलै, 3 भऽ गेलै, जल्दी जल्दी फेरा कऽ लिया। दुनू गोटा आब एक दूसरे के हमेशा हमेशा के लिए एक भऽ जेबै, पति पत्नी बनि जेबै। सात नहि पूरे देबै। गई तू कथी करही तू? बाबू हम शादी कर ले, देखे ना छा तोहर पाहुन। शादी कऽ लेलही? हाँ। बाप रे। रे सरवा, ई की कऽ रहल छी? बियाह कऽ लेलियै बाबू। सरवा ढोलवा कऽ लेलियै, आ तबे तू विवाह कऽ लेलही। अहाँ के जे हमरा बड़की बेटी से विवाह करे छोटकी हम नहि जानै छी, हमरा ई पसंद आ गेल, हम एकरा से बियाह कऽ लेली। भौजी हमर बियाह कहिया होतै? अब अहाँके बियाह कथी हैत? नहि देखै छियै अहाँके दूल्हा से बियाह कऽ लेला हम बहिन। रे हमर बहिन हमरा दूल्हा से बियाह कऽ लेलकै। अहाँके सुझैया नहि से? आइ गे बहिन, कहलियौ कि करैला के पानि जे पछड़िए तऽ आब तू हमरा छे के पिएबी? हम ओ करैला के पानि पिएबै, सोहागरा दिन हम हुनका गिलास में दूध भर के देबै। दीदी एमहर सुन, तू कान नहीं देखी, ई शादी ब्याह ना अपना हाथ के बात नहीं छै, ई रिश्ता बनल ऊपर वाला के छै, जिनका से जिनकर शादी लिखल रहे छै ना ओकरे साथे होय छै, ऊपरे से जोड़ी बन के आवे छै तब त मिलन होय छै। तोहर दूल्हा नहीं होता। अरे होतो तोरो बियाह, तोरो दूल्हा कतो न कतो तोरो खातिर जरूर होतो, तोरे सन के मोट सोट। हाँ अब हम दुनू त सत्यानाश पातर भऽ गेल, सबटा गहूँ गोबर भऽ गेल। आँय सलाइ कहाँ है? सलाइ ला जल्दी ला, चूल्हा ढनका जल्दी, चूल्हा ढनका, हम एमे झड़ ये ई की बाज रहल छियै? आँय चूल्हा क्या झलकेबे? देख बहिन तू कान ने, तोरो शादी आने कल जरूर होतो, नहीं कान तो नहीं कान। बाबू जे होय के छले से भेले, अब हमरा सबके आशीर्वाद द, खुशी खुशी विदा कर। देखो बाबू हमरा पता छे कि तू हमरा से बहुते नाराज छ, लेकिन हमहूँ की कर सकै छियै? शादी ब्याह कोनो होनाइ अपना हाथ में छै? अरे शादी ब्याह के बंधन तो ऊपरे से बन के आबै छै, ऊपर वाला के मर्जी से होइ छै। हर माँ बाप चाहे छै कि अपन बाल बच्चा के शादी एक नीक घर में करू, नीक परिवार में करू, लेकिन जकर जतऽ लिखल रहै छै ओते होइ छै, केकरो चाहला से कुछ नहि होइ छै बाबू। जकर जोड़ी जकरा साथ रहै छै ओकरे साथ शादी होइ छै। ताहि दुआरे आशीर्वाद दऽ हमरा सबके और खुशी खुशी अपन बेटी के विदा कर बाबू, विदा कर। सही कहै छै बाबू, आशीर्वाद देथिन। अरे नहीं बड़की बेटी से तो कम से कम छोटकी बेटी से तो बियाह भ गेलै। आँय संबंध तो अहें घर में ना जुड़ले, दोसर घर में तो नहीं जाके संबंध जुड़ले। आँय तै दुआरे आशीर्वाद दे बाबू, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे। चल बाबू चल बाबू। समझ जे गलती भेल से भेल, मगर माफ करब। अहाँ ठीक छै, चलै छी। हाथ जोड़ के माफी मांगे छियै एहि गलती के खातिर, माफ कर दिया अपन बेटी के। चलै छियै, चलै छियै बहिन, नीक से रहिए, नहीं कहन तू नहीं कह। भौजी खूब खुश रहू, अच्छा से रहू। आँय अहूँ और नीक से रह। ठीक है, फोन फान गोर करैत लगै रहब। छी। खुश रहू। कहली निमान हमरा दाई के निमन से रखबे। ठीक छै, दीदियो के गोर लगै छै। दीदी गोर लगै छी। हमर चारे चा हमर चा। दीदी सियान अइ, पाहुन पाहुन लगतो बाप, तोहर छोट बहिन के दूल्हा पाहुन लगतो। चल मुँह के तो कहै छी चलू ना। ठीक छै चलू ना, चल बाबू चल। बाबू हमर बियाह होबे नहीं कैले तो चौकिया चलि गेलै। ये एकरा लऽ जाओ, एकरा घर लऽ जाओ, एकरा उजला साड़ी पहिरा के राखू, रंगरे भऽ के रहतै। देखू घर में देखलियै दर्शक बंधु, बड़की बेटी पर घाटा केलै आ छोटकी के विवाह भऽ गेलै। आ बेटी हमर सहिए कहलकै जे शादी विवाह के जोड़ी जे भगवान ऊपरे से बना कऽ भेजै छथिन। लाख कोशिश केलियै लेकिन बड़की बेटी हमर कुमारे के कुमारे रहि गेलै आ हमर 6 गो जे बेटी छलै सबके विवाह शादी भऽ गेलै। ताहि दुआरे भगवान जहाँ से जोड़ी बंधन बना कऽ भेजै छथिन वएह बात होइ है। लाख कोशिश अपने कऽ लेबै मन के बात तऽ ओ जल्दी पूरा नहि होत।